बाबूजी की समझ लेने छी बाबूजी आय, सुनू ना आ फिर से बात के सुनू अस्थिर से तोरा बात करियो सर जी। आय, आ फिर से सुनू आइ कुछ अस्थिर से बात कुछ नहीं हेतै नहीं नहीं सुनू ना फिर से कोनो बात। मामला के समस्या के हल जे फिर से करै है बाज बाज की बाजै लए चाहै छै कहलहुँ की जे- आखिरी इच्छा तोहर की होगन कह कहलहुँ की जे हमरा से गलती तऽ भइए गेलै जे दोसरा बियाह कऽ लेलियै आब जे प्यार एक बेर फिसलि जाइ है तऽ फेर दोबारा केना ओ जे है प्यार वापस करबै ताहि दुआरे सरकार अहूँके बेटी रहतै हमरा घरमे आ एकरा जे कऽ के लेलियै हँ सेहो रहतै इएह घरमे की दाय की तोहर इरादा हो बाबू ई त किन्नो ने भ सकै छै कहै छै जे मरल सौतीन कहा नहि आ जिंदा सौतीन लगे हम रहबै ई त नहि भ सकै छै बाबू। सुन लेलही हमरा बेटी चलो हे सुन लेलही तू हाँ, हाँ, सुन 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 लेलही ना आई देख दुनू आदमी के काम काज में सुविधा होतै ई बेचारी घरे करतै तऽ ओ बने कऽ लेतै नहीं हमर बेटी कुछ नहीं नहीं चाहे हेतै आँय? ई हमर बेटी नहीं चाहे है कोना घर बुझले? में सब हम अपने असगरे करब ओकरा भगा आ हमरा बेटी के अपना घर में अरे रख यहाँ असोरा पर सुति रहब एहि घर में रहतै कत्ता साल लेन तक दइयो हम ओ सारा घर में हम अपने सुतब बुझियौ बात नहि मानि रहलै हन की करबी तू मानबी कि नहीं बतियाइ छी बतियाइ छी बतिया दाइ बहिन गोर लगै छी अहाँके ई की बाजि रहल छी अहाँ शादी कऽ कऽ मंगलसूत्र पहिरा कऽ सिन्दूर पहिरा कऽ अहाँ बहिन बाजि रहल छी अहाँके तनियो शरम नहि लागैया आब की करबै हाथ फिसलि गेलै तऽ आब की कहै छी अहाँ तऽ कुमार बात छी 20 गो मर्दबा अहाँके भेट जायत लेकिन ई बेचारी जे धिया पुता जे है पहिले से देने है बुझली देखू। एकरा झंड जिंदगी जे अथी भऽ गेल है ताहि दुआरे यहाँ सुहर दे मुँह से जाहि रास्ता से एलियै हन उएह रास्ता धने चलि जाउ अहाँ हमरा नहि भगाउ हम शादी कैलियै अहाँ से हम अहाँके साथ रहै चाहै छी शादी एक गोटा से होइ छै ने कि 20 गोटा से भऽ जाइ छै केना रहबै देखै नहि छियै ओकर बाप कते खुनिया है घड़ी घड़ी बंदूके ढोरीमे घोचारि दै है ताहि दुआरे हमर जिंदगी जे सलामत रहतै तब ने राज भोगबै आ यदि बीचेमे मर्दबा मारि देतै नहि अहाँके से होबै नहि एकरे से होबै ताहि दुआरे अपने चलि जइयौ सरकार जे भेलै गलती ओकरा यहाँ माफी कऽ दियौ बुझली जा जा हे! लड़का खोजि कऽ यहाँ कऽ दियौ। लुक्का बेटा के बाबूजी घर के उजाड़ दी घर के घर के उजाड़ो। बात मान गेलै बात मान गेलै मान गेलै हाँ हाँ ठीक है तऽ बात मान रुक गेलै बौआ रुक एकरा कथी ला साथ में लऽ अबै छियै आँय ई तऽ क्या आदमी के कत्ल कऽ देलकै हन आ चाहै छी कि हमरो कत्ल कऽ दै तऽ बेटी अहाँके जे अथिए रहि जाय रारे मे सोमा हे हम एहि दुआरे आनलियै से हमर बेटा सोझे एकदम मर्डर कऽ दै मर्डर किया मर्डर कऽ दे। बात नहि बुझबै तब ने मर्डर अहाँ कऽ देबै हम तऽ बात बुझि रहली हन बे देखियौ बे देखियौ चलि गेलै ने चलि गेलै ने हाँ, आब हमर माथा के बोझ हटि गेलै बाबू तोहर दया जे भगैला सौतीन के जिससे बात छेलो तऽ हमरा किया ने ओरिया के एकांती में बजा बजा कऽ कहले आँय आ ई जे बाप के जे बंदूक लऽ कऽ कहै छी चलि अबै है आ ई कखनो कताल के जे टाइगर घुमा कऽ जे के टिप देतै तऽ टन दही से चलि जेतौ आय ने भनमा एगो और बात छलो के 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 जना हमरा बेटी के मारे छली पहिले हाँ ओना आब नहि कुछ नहीं मारे होके करतौ। चाही नहीं तो यह खंती से काट देव सीधा हाँ बाबू बाबू के सब क्रिया तोरा खा के कहै छी। रंग बदल जाइ छै बाबू के क्रिया खा के कहै छी हम अहाँके बेटी के माथा पर शपथ सेहो खा रहली हन दऽ कऽ जे आब नहि एकरा हम मार सकै छियै अगर जे कहियो सुनि गेलियो हाँ ताहि दिन तऽ सोझे एतऽ गोली मारबू एतऽ आ ई हाथ में सीधा भिड़ा देबो हम नहि मारै छी अहाँके। हाँ। हटाउ हटाउ जाउ आब दाय नीके लागल रहै दू दुनू आब तू प्राणी नीक के। से घर बसिया बुझला ठीक छै आब देखी कोनो गलतियो अगर नेमान कऽ देतै ओहिके घटो से जइहे बुझले आना ना हर सिंह चलि अइहे हमरा दूरा पर 2 साल से तऽ छेबे छलै खर्चा तऽ तोरा जोड़बे केलियौ आ फेर नहि चलि अइहे हर सिंह लेकिन एते बात पहिले करितो रहे बाबू तऽ एते सजाय नहि ने हेते रहे ई ठीक छै। घटना नहि हेते रहे नेमान माँ ए, हाँ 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 बाबूजी चलै छियै हम तऽ आज के बाद कोनो गलती नहीं होके चाही नहि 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 होतै नहि जा ठीक छै जा ठीक छै गोर लगै छी आ एकदम आनन्दी रहू जा जा आशीर्वाद दियौ जे फेर धिया पुता तुरंत भऽ जाय हाँ हाँ जाओ जाओ ठीक है जाओ चल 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 बुआ चलो जाओ चल चल चलू कोनो चीजके हल करैके होइ तऽ अपनेमे जे हइ सुलझा लैके चाही। कोना बाबूके बजा लै छी, डर होइए हमरा। चल आउ घर, चल चल। अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै? जाउ ने। आँय, आब दुनू प्राणीके सुतैके बेर भेलै तऽ अहाँ सब टुक टुक तक की करबै? आँय, राज विचार नहि होइए?